सही तरीकासँ अहाँ सब जल उठाउ, लेकिन hello guys, welcome to my new blog video. तो आइ हम सब जा रहल छी गणेश पूजा के आइ कलश यात्रा यऽ, जे कि तोरियाही से निकलि के ललमनिया मुनहारा में जल भरत और ओतऽ से याद फेर पूजा हैत। तऽ आइ हमरा सबके ब्लॉग वीडियो में बनल रहू। आइ हमरा साथ में हम पंकज हरिओम तीनों आदमी जा रहल छी, तऽ बनल रहू वीडियो में और देखबै छी अहाँ सबके कलश यात्रा। देव श्री गणेश, देव श्री गणेश, देव श्री गणेश, देव श्री गणेश। तोरियाही तऽ ई यऽ तोरियाही के मंदिर, लेकिन एतऽ से निकलि गेल यऽ कलश यात्रा के लिए। फोन आयल रहे विशंबर जी के, तऽ बतेलकै कि ललमनिया पहुँचे वाला छियै, तऽ चलू डायरेक्ट ललमनिया चलै छी आ तब देखबै छी कलश यात्रा। तऽ फाइनली हमसब पहुँच गेली मुनहारा के बहुत नजदीक और धूप के कारण हमसब पहिले आबि गेली सबसे पहिले छाँव में, लेकिन गाड़ी सब पछाड़िए आयल यऽ। और एतऽ देखियौ, एतऽ अयलाके बाद बहुत दोस्त सब यऽ, तऽ ओकरा सबसँ मिल लै छी। तऽ सबसँ पहिले देखियौ चंदन जी, जेकि हमरा सबके वीडियो देखै छल और कहलक कि कनि हमरो ब्लॉगमे लऽ लिअ, कहलियै चंदनो जीके ब्लॉगमे लऽ लै छियै। अनहर देख लियौ चंद्रशेखर जी और बहुत सारा दोस्त सब छै। तऽ भाईजी ठीक ठाक छै ने? महुलिया तऽ एतऽ एलियै तऽ नीक लगैया ने मुनहारा पर? एकदम बढ़िया, एकदम बढ़िया लगै छै। तऽ देख रहल छियै लाठी ताठी लऽ के हमर साहिल साहब आबि रहल छै। की हाल चाल छै? ठीक छै? कनिया ठीक छौ ने? साइरो ठीक छौ? चलू, अगर साइरो ठीक छै तऽ बनल रहू वीडियो में, देखबै छी कलश यात्रा। भीड़ यऽ, भीड़ लोटकी में पानि उन भरल मुनहारा पर। रोड गरम नहि छै, केक नहि गरम छै से बुझै छियै। आइ भारी यज्ञ में माता बहिन प्रवेश केने छथिन। आइ भारी यज्ञ में हमर माता बहिन सब प्रवेश केने छथिन, माथा पर कलश लेने छथिन। आ हे धर फर कऽ के जल नहि भरब, पहिले घाट पर विधि विधान सँ पंडीजी आयल छथिन आर ओहिठाम संकल्प हेतै, पूजा हेतै आ पुनः जल में गंगा मैया का आवाहन हेतै। आबि रहल छियै, बनो बनो। तऽ से नहि उठायब, गंगा मैया के आबऽ पड़तै। आइ हम ले ने, पकड़ू ना। जे गंगा मैया के पकड़े तो ला गुटखा खाइ ले। अकेले निकाले। गंगा मैया रहथिन। अहाँ सब विश्वास करू जे एहिमे किछु नहि, एकटा टाका खसा देबै आ गंगा मैया सँ जल मांगि लेब। हे गंगा मैया, हम हमरा कलश में आवाहन भयो, हमरा कलश में सबके कलश में गंगा महारानी आवाहन भऽ जेथिन। हर घर में पूरा भी ताहि दुआरे अहाँ सब गंगा मैया सँ जल हम सबके कहि रहल छी। कतऽ जाय, कतऽ जाय? पूजा ओहिठाम हेतै। हमहूँ बुझै छियै मुनहारा मे जाइ। हाल हाल जे जल भरल रहै कि धर फर धर फर। मोबाइल, हाँ मोबाइल, हाँ मोबाइल, मोबाइल नहि छै। जल भरे ला गंगा मैया से मांगि लेब। हे गंगा मैया, अहाँ हमरा घरमे हमरा कलश में हेलो आवाहन भऽ भऽ नहि रुको, हमको धर पड़ी नहीं लगे। सबको कलश में सटा दियौ ने यौ, केला छोड़ने उड़ाइए दियौ, एहिसँ बढ़िआँ। देखियौ तऽ खटारा मोबाइल। छोड़ा के देखियौ तऽ खटारा मोबाइल केना से अहाँके देखाइए हमरा। ले ले। तऽ फाइनली देख रहल छियै देबू जी फोन केने छलै कि कलश यात्रा निकलते तऽ अहाँके फोन करब, लेकिन अहाँ फोन नहि केलियै, की कारण छै मुखिया जी? यौ मुखिया जी, एकरा जुर्माना लगतै कि नहि लगतै? ध्यान से उतर गेलै। मुखिया जी, कनि कहियौ ने, जुर्माना लगतै कि नहि? ई चलि गेल रहै कतऽ से, नहि बुझलियै? नहि। बाबूजी के लान पहुँचाबै लए, हमर बाबूके। तऽ ओ जे है से गाड़ी इमरजेंसी, ओकरा बस पकड़ो नहि छलै अवधि मे, तऽ ओ ताहि दुआरे भऽ गेल। तऽ कम से कम ओन्ने से अच्छा घुमि चलू, ओकरा ठीक छै, ओहि लए नहि कोनो बात छै। अगर कतहु चलि गेलै तऽ ओहि लए नहि कोनो बात छै। होइ छै गलती, सबसँ होइ छै, इंसाने से होइ छै, भगवान से थोड़ी नहि होइ छै। नहि। की यौ? तऽ चलू, जल भरै छियै। चलू तऽ भरै छी, एक मिनट। जूस पी के भरबै यौ? नहि नहि, बौआ आरके दियौ भैया। बौआ सबके जूस पिएबै जी। हमसब पहुँच गेली पताल गंगा। तऽ पताल गंगा के देखलियौ नजारा, कते हरा भरा यऽ, जकरा अपना सबके ओकर नाम छै मुनहारा घाट। एकदम काफी भीड़ नजर आबि रहल हैत अहाँ सबके, कियाकि 501 कलशा भरायल यऽ, ताहि दुआरे भीड़ यऽ। आओर अनहर मोटरसाइकिल जेनाइ एलाउ नहि है, साइकिल जेनाइ एलाउ नहि है, ताहि दुआरे मोटरसाइकिल सब साइडमे लगा लिअ। सबसे पहिले अहाँ सबके एगो बात कहऽ चाहब कि अहाँ सब मोटरसाइकिल साइडमे लगा लिअ, कैलाकि बेसी एकदम फोटो आबि गेलै खतरनाक लुकमे। हँ, दिलखुश ब्लॉग पर देख लेब। रहल छियै भेड़ी के बच्चा सब। गणपति बप्पा मैं मोरिया। तऽ देख रहल छी अहाँ सब, कते भीड़ है, एकदम जल भरि रहल छै गणपति बाबा के। तऽ हमर कमिटी सब एकदम रेडी करे में लगल यऽ। सही तरीकासँ अहाँ सब जल उठाउ, लेकिन तऽ फाइनली हमसब जल भरि लेलियै एतऽ से, आओर हमसब अब जाब जाब तोरियाही चौक। तोरियाही चौक पर मंदिर छै, ओतऽ कलश रखेतै, पूजा हेतै, तऽ ओहिके आगू वीडियो हम ओतै से अहाँ सबके देखायब। तऽ देखियौ, कलश यात्रा में गुंजनो जी शामिल भऽ गेल, संग में कादिर आ संग में एगो छोटका बौआ यऽ। हमर माता बहिन सबके ये कते भीड़ यऽ, एकदम तोरियाही से ई कलश स्थापन के लिए निकलल यऽ मुनहारा घाट पर। तऽ देख रहल छी अहाँ सब, कते भीड़ भड़ाका यऽ। हँ, मोबाइल एमरो क्रॉस भऽ रहल छै। आबू, हम बजाबै छी गौरी के ललना। देख रहल छी अहाँ सब कि एमे गर्मी के वजह से रोड पर पानी के व्यवस्था कर रहल छै हमर कमेटी सब। तऽ कमेटी सब के लिए बहुत बहुत धन्यवाद। तऽ अहाँ सब देख रहल छियै। हमर माता बहिन सब छथिन हे, लाइन नहि गड़बड़बियौ हे। ओतऽ फित्ता लागल छै आ हे, धरफड़ नहि करू सब केओ धरफड़ा में। हे, हम कहने छी ने, सबके सुरक्षा हमर कमेटी रखतै, टोटल सुरक्षा। कलश यात्रा तो देखाइए दिलू। आप देखियो कृष्णा जते मेहनत करल धूप में, तकरा खातिर बहुत सा अहाँ सब कुछो नहीं, खाली शेयर कमेंट कर देबै ना, अगर मेहनत ऊपर हो जेतै। कृष्णा देखै छियै घामे पसीने से नहा गेल यऽ, कियाकि हम छलियै गाड़ी चलबै मने तऽ गाड़ी पर हवा लगै छलै, कोइ बात नहीं छै। ताहि दुआरे कृष्णा के सपोर्ट करियो अभी आजका वीडियो खातिर। तोरियाही में भेल कलश यात्रा, ताहिमे कमेटी और सब शामिल छल हमरोके साथे। 551 कलश यात्रा और छलै। तऽ केहन लगल अहाँ कमेंटमे बता सकै छी। कृष्णा के लेकिन मेहनत ऊपर करि देबै, कियाकि बहुत लगन और प्यार से बनल के वीडियो हम एबकी दास। आ ये भगाल हरिओम, तो हरिओम में बहुत मेहनत करने है। कमेटी के नाम लेते होता है कमेटी भगाल देवू पंडित जी कमेटी है, उप गुरु जी, कियाकि हार्डवेयर के दोकान छै, एहि दुआरे गुरु जी कहै छियै हमके। अहाँके बाबा एंड को वाला से मिला दऽ रहल छी। यो बाबा आओ बौआ रो, आना देखी, आना देखी, आना देखी ई बौआ। लेकिन जे बात यऽ, जब पानी पिए ला कृष्णा के जब प्यास ले गेल छल, हाय कर दे दोबारा, हाय कर, हाय कर, हाय हाय कर ना, हाय कर ना, हाय कर ना, हाय कर ना, हाय कर दे बाबा। तऽ बाबा के नाम छै डीजे चला रहल छै छरलपा बाबा, छरलपा बाबा नहि कहि सकै छी, कियाकि चला रहल यऽ डीजे बाबा एंड को डीजे के नाम है, दुआरे हम लोग के बाबा बाबा कहै छी। देखै छियै सब गोरा पानी आप देखै छियै अथी, आप देखियौ अगर भऽ जाय कलश यात्रा बैठल भऽ जेतै तकर बाद चलै छियै, एक बार देख लेबै तकर बाद जेबै घर पर। अहाँ सब बनल रहू। फाइनली हमरा सबके मिल गेल बाबा एंड को विशंभर जी, जिनकर अहाँ सब नाम अहाँ विशंभर नाम छै एकर। अगर अहाँ सब ई ललमनिया पंचायत में कतौ अगर अहाँ बाबा कहि देबै तो आदमी अपने मने कहि देत कि बाबा डीजे वाला दिया कहै छियै। नाम से प्रसिद्ध यऽ बाबा नाम से, जकर नाम यऽ विशंभर, लेकिन बाबा नाम से प्रसिद्ध यऽ। तऽ चलू बाबा के संग में कनि देर जाइ छियै, जे अनाउंस करके पूरा कलश यात्रा के सम्हार ल ओकरा लऽ अहाँ सबके लऽ जाइ छी और बातचीत करै छियै। तऽ बनल रहू हमर। हमसब ओतऽसँ निकलि गेलियै आ फेरसँ चलि एली गरमौना चौक। तऽ आब हमरा सबके ब्लॉग एतै खतम होइए और ई ब्लॉग अहाँ सबके